नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। आइ देखू, आइ हमसब सिमरिया धाम में छी और गंगा गंगा कात में छी और अखन अखन हम सब गोटे एलू हन ई गंगा कात में स्नान करे लेल और एतऽ वीडियो भी हमसब शूट करब और वीडियो के भी देखायब आ पूरा धाम के दर्शन करायब अहाँ सबके। आ केहन लगैया? ए एकदम आनंद आबि रहल है एखन। बाप रे बाप, अखन खूब मजा आबि रहल छै गंगा सिमरिया आबि के गंगा कात में आबि कऽ एकदम गंगा स्नान कर रहल छी। इम्हर इम्हर आउ, इम्हर आउ। कहलहुँ जे जतेक भी मन में रहे कोनो भी तो सब अहाँ गंगा जी में मांगि सकै छी, गलती सलती गलती सलती मांगि सकै छी और सब क्षमा कऽ देथिन। देख लिअ गंगा जी, अच्छा अथाह सागर छनि। अखन जल के स्तर एतेक हाई बढ़ल यऽ कि अखन हमसब कात में छी और दूर जाय ने देखियौ ओ कते दूर जा रहल छै। नहीं जाओ ओते दूर, नहीं जाओ, एते दूर नहीं जेबाक छै। पहिले एक डुबकी मारू फिर बात करै छी। हाँ। देखियौ पहिले डुबकी मारू। एके बेर एके बोल गंगा मैया की जय। आह। गंगा स्नान केलाके बाद मन शुद्ध भऽ जाइए और जतेक पाप या पाप नाशनी गंगा माता रानी हिनकर जतेक वर्णन करी ओतेक कम अइ। न लालजी, एहिसँ पहिले गंगा स्नान केने छलियै कि नहि केने छलियै? केने छलियै, आयल छलियै तऽ देखेने छलियै ने दर्शक बंधु के एक लोग बेर। हँ, यानी एक बेर आओर आयल छलै और अहाँ जे जे बेर आबै छै ते बेर तऽ दर्शक बंधु के देखेबते रहै छियै। हँ, आ मिलैते रहै ओ छियै। पिछले बेर मतलब ओ अथी की कहै छै गमछा खुलि कऽ भागि गेल छलै। सही बात कहलहुँ, एहि बेर हमर भागवला छलै। अहाँ कहाँ? हमरा 2-3 बेर भऽ गेल, आइ तेसर चौथा बेर छी। अहाँ पहिले आयल छी कि नहि सर? हाँ, एक बेर आयल छलियै पहिले। ओहो आयल छथिन। यानी सब गोटे हमसब आयल छी और हमरा सबके जखन भी समय मिलैए हमसब कोशिश करै छी ज़्यादा से ज़्यादा आउ, हमसब स्नान करै छी और पूरा सिमरिया के दर्शन करायब। अगर आबऽ हर पड़तै जगह ना तऽ के मन करतै रोजे आउ। और अहूँ सबके भी जखन समय मिलत तऽ जरूर एहि धाम आयब और गंगा जी के देखियौ ट्रेन ट्रेन जा रहल है यौ। इएह ट्रेन पर बुझाइए ई जल्दी। एहि दुआरे हमसब जे एक बेर गंगा में नहाय लए वीडियो में जे जे गलती अहाँ सबसे भऽ जाइ छै तऽ गंगा मैया अहाँ सबके माफ कऽ देत। उएह सुधार करै लए हमसब। कोनो गलती सलती हेतै तऽ गंगा मैया अपन माफ करथिन। मन करै छै लेकिन भागिते रहै छै। बाप रे, बड मन करै छै।